अकेले घरके सब काम काज करे पड़ै है आँय। आ हमर छोटकी दियादनी बंहक पोती खाइ है, खाली ढेकरै है आँय। हम घर से लऽ कऽ बन तक करै छी, भिनसरे उठि कऽ माल जालके गोबर करसी कुट्टी कटै छी, जौ काटि कऽ अनली हन आँय। आ कहतै कि 2 लोटा दूध हमरे दऽ दिए। आइ जब बजतै तऽ नोचि कऽ हम खोलि देबै, नोचि कऽ खोलि देबै हम। आजिर भऽ गेलियै हम घरमे खटैत खटैत। एगो वएह पुतहु भेलै घरके, हम नहि भेलियै। आइ बुढ़ा बुढ़ियाके अबै दियौ, आइ जे कोनो बात बजतै तऽ होतै भारी फसाइत, भारी फसाइत होतै। आँय की समझने है कि हम गरीब के बेटी छियै, गरीब के? आँय ई घर से लऽ कऽ बाँध तक हम अकेले करै छी आँय। आ ई धोथिया घर में घोसिया कऽ आ खाली खाइ है आ महाराज गबै है आँय। आ एक लबज बजतै तऽ जी घीच लेबै हम राख लगा कऽ। ओ तऽ बुढ़वा बुढ़िया जे है फैसला नहि करै है आ ना बंटवारा करै है, नहि तऽ हमरा पर छोड़ि दितै तऽ हम बंटवारा कऽ दे रहितियै। गे धोछिया एते हल्ला किया कर छी? चाहे से सुतहो नहि देबै हमरा की? गे धोछिया, गे बेलजिया बेशरमी, ए, गे तो ए, शरम विचार नहि होइयो गे। एते गार आँय? नहि दे, तोरा हम गार नहि देलियौ, बुझली कि नहि? दिमाग नहि खराब कर हमर। गार नहि देलियौ हन गे, नोच के खोल देबो हम गे, तोरा नोच छोड़ के खोल देबो। देबो। तोरा छोड़ देबो, लागै छौ कि छोड़ देबो तोरा? एहन के श्याम वाली हम नहि छी श्याम वाली गे। एते आँय? कनिया पुतरिया बनल छै, कनिया पुतरिया बन के बैसल छै, देखै नहि कनिया छै। या पुतरिया लगा ये बियाह क के घर में एला हन तेनाहिते एकदम चमका तमका के बनल छै। ये हमरा से पर छहर महर कर तो रहल कम से है। कम माथा पर आँय? से त नुआ कनी ऊपर क ले, मुंह त देखाई नहीं हो। ये वही ना गे, वही ना देख के छछना फटतौ। आ तोरो हाँ। फटतौ, बुझली कि नहीं बुझली? धोछिया निमझाई कहीं के टाटी वाली फौती वाली हई जावाली गे नहीं तो। टाटी वाली के सैया दही गे, बेटवा दही गे। पूछा सैया आँय? दही, बेट खो, तोरा पूछा से सैया के दे पर हर हरी बजर खसतौ गे, ठनका ए, खसतौ, हमरा जे कहै, बज्जर धोतिया, खसतौ। सुन, आँय? हमरा कह के तो हमरा कह दे, हमर सैया पर नहीं जो, बुझली कि नहीं बुझली? तो झोटा पकड़ के सीधा पट्टा बाहर कर दो, बुझली कि नहीं? हमरा? तब की? जइया खने हम देखा देबौ गे। ए, कतरा कथी की बुझा गे? कथी कतरा देखा की देबी? बुझाइयो? कथी देखा देबी? कथी गे? आँय? कथी के कर देख कह रहल छौ, चल जो अपन आराम से जाके पढ़। हाँ, हम उतरा कह दे छियौ, भलमनसी के काम हो तऽ तऽ की? गिरमाना में हाथ धऽ कर रह, ए। नहीं तऽ हमरा मन होतै तऽ जे मन से कर। गै, कहै नहि हम तोरा से डरै छियौ, आँय? तोरा की बुझायो गे? ई। कथी? जला- एक बेर हम बाबू के फोन करबौ तऽ थाना पुलिस लऽ के चलि एतै। धोछिया कहीं के गे, भिनसरे उठि कऽ हम जौ काटि कऽ लेली हन। तहन आँय? हम की करी? हम नाचू? नाचू? हाँ? गे कुट्टी के कर तोर बाप करतै गे? आँय? तोहर बाप करतो, तोहर दादा करतो, तोहर नाना करतो, हम्मे किया काटिए ई सब चीज? ओ हमर नाना दादा करतै ना? तब की हम किया काटिए? गे घर में रहना हो हाँ। तऽ नीक जकाँ रह, नहीं तऽ एतऽ बास नहीं हुए वाला हो। हम तऽ नीक जकाँ छेबे छियै, तू अपन सोच ना, तोहर की होतौ? कथी? तू अपन सोच ना। गे हमर कथी होतै गे? आँय गे सैया भेलै कोतवा लवा, हम तऽ नंगटे नचबै ना। तऽ नाच ना गे दाई, गे दाई, गे नंगटे नचबै ना गे, हम तऽ नंगटे नचबै ना। आ गे सैया भेलै कोतवा लवा, हम तऽ नंगटे नचबै ना। हाँ, हाँ नाचिए गे। नंगटे, पूरा गे गाँव में हल्ला पद्मिनिया करिए। सब, नंगटे नाच। ए लाज शरम होइ छौ तोरा सबके एको रत्ती? कहतु ना ई अपन नहि बाजत के। बीच में। बाप रे बाप, हम गेलियै खेत कनी गोबर रखै लए, तब ई दुनू जे छै से नौटंकी केने छै घर हम में। सुतल छलियै तऽ हमरा गरियाबै छलै, गरिया गरिया के उठा देलकै, आ ऊपर से कहै नंगटे नाचबै, ई कोन रे आदमी बड़की, पुतहु के? की भेल अहाँके? एना अहाँ किया करै छी? की भेल? हाँ? आँय? अरे यहाँ बाजू नहि तऽ एक अथी से यहाँ से भय देख पर पर पड़ता, बुझलौ कि नहि? केहन पुतहु हन से? कनिया, एना आइ किया बोलै छै? आन किया आबै ना? छै तऽ माइये। ई भिनसरे उठि कऽ गोबर कस्सी हम करू, जौ काटि कऽ हम लेबू, कुट्टी काटि कऽ हम, आ दूध पीतै ई। तब की? करी किया कर लुठिया नहि। गे? हम तोहर पियै छियौ तऽ तू एते बजै छी? हाय, हाय, चुप, हमर चुप, ससुर चुप, आनि कऽ दैया तऽ हम पियै छी। क्या? ये बड़की, अहाँ पागल तागल भऽ गेलियै हन जेना आइ बोलि रहल छी? चुप रहू, सब झगड़ा के फसाद अहाँ कराबै छै यहाँ। तऽ लागे बुझलौ तू कि नहि तऽ बुझलौ? झगड़े नहि करै छी, तेनाहिते बजै छी की? कथी? की भेल तू हन तऽ ये? सतबरती छी बड़का टा के, तू तऽ किछु चुप, बजबे चुप, नहि करै छी। हमे समझा गे गे मीठी मीठी रा बात जे रोग ताइन बोलैया आ कांख तर के छुरी कॉलेज में मारै है आय हमरा तू सिखेबे गे बेला जिया निपछनिया हम्म गै एना जे पागल नहि तऽ अहाँ कहि रहल छियै से कोनो मौगी सब धोछिया सब अहाँके सिखा देखू देलक हन की एहि घर में हम रहबै तऽ रहबै लेकिन हमरा हिसाब से काज करू गे तऽ हाँ, तोरा हिसाब से करतो अपन शकल देखलियै ने? आइ दुश्मनिया के हम मुंह देखे नहीं चाहै कथी छी हम जे छै से तोरा हिसाब से करियो बता कथी कथी हमरा बाँट के दऽ देथिन तखने हम अलग भऽ के रहब से बो गे मेघ एकरा से हमरा मेघ। कोनो तालमेल नहीं रहब हमरा ई तोरा से पाँच कोनो टोल गाँव तालमेल में नहीं है। नामी रहे जे फल्लामा के जे छै घर कते नीक छै सब परिवार मिलल छै एहन पुतोह तऽ भगवान सबके दिए आ ई कोन खरम जादनी के सिखैल कहोगे कुर्ती अहाँके शर्म होइए लोग सुनते तऽ की कहते टोला मोहल्ला के लोग एकर पुतोह केना जे छै से खरम जादनी है नहि। कथी के शरम है ये कथी के शरम है आय देखू भलमानसी के काम है तऽ बंटवारा कऽ दियौ नहीं तऽ हम एहि घर में रह नहीं सकै छी ई धोतिया के मुंह नहीं देख सकै छी हम अगे तऽ ककरा शौक है तोहर मुंह देखै के तोहर हाँ। मुंह देखला के समझ दिनो खराब हो गे तू बजबे गे तू हाँ, बजबे बजबो, गे बजबे बजबो। बेला छिया निपछनिया कते बजे गे ये तऽ तोरा हम जे कल्ला पर मसाला पी देबो गे की गाँव है बाप रे बाप ई भैकटनी के बेटी बात नहीं समझ छौ भाई लड़की आ छोड़बै नहीं हम मार देने छथिन छोड़ी के गाय मौगी मार देलक ये के धोछिया के बेटी तुम आ गई में बेला छिया कहि के गे सैया रहि गे बाप रे बाप की बुझाइ जाइ छै बुढ़वा मुंसा के कहैला पता नहीं कर कथी ला ते पारा गरम भ गेलै हन से नहीं धोछिया के बेटी के सैया कोन दाही। धनिया एकरा धोछिया बेटी के सिखैल के हन से हम नहीं नहीं जाने। रहबन हिनकर पुतहु के संगे त हमरा खाल आय फैसला भऽ के रहत रहतै गे भपटूरी हाँ। गे भैजाही के बेटी तोरा की मन में आइ छौ के किया न करऽ लगलियन गे कथी हमरा त लागे की जगह देबे भूत उत सवार भ गेलै हन बंटवारा हो के रहतै जल्दी फैसला करो गे हाँ। हम नहीं तऽ- बुढ़वा बुढ़िया एखन जिंदे आ तोरा हम बंटवारा करै छौ घर में हम ताला मारबै अखनी के अखनी गे धोछिया के बेटी सुन हम बुढ़वा बुढ़िया जब तक जिंदा रहो तब तक बंटवारा नहीं होत नहीं सम्मिलित गे परिवार तोरा कहे से गे गे तोरा कहे से ये बाबूजी के बता के आनथुन ना ताला लॉक भ गेलै अंदर एक आदमी के जा देबो हम जब तक फैसला करो दादा तब जी तक तोरा सिखैल हन ने कोनो निराशी धोछिया सब कोरा मग छोड़ी के तू बात जे छै से सुन रहल छी सुनत ना माय। तऽ जाइ छौ हम कहै ला बुढ़वा के आइ तोरा मार लाठी से तोरा ठीक कर देतौ लाना बजा के गे आय क्या दादा या पुरखा है ओना चल के हमर बेटा बीकानेर में या कहै छै गई माय देखिए तो हमरा घरवाली के सब बहुत बढ़िया छै खुशी से आ ते से हम की ओकरा जवाब दे रोग आबै छौ निम झनिया जो ना गे जो ना जब फरिया लेबो गे हमरा नहीं सिखा कोट कचहरी रहे हमरा पासे में कोतबलवा के हम बेटी छियै कोतबलवा के।